नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। सुकुमवासी आ चोरी अभियान बाट में सुत क प्रदर्शन के मुख्य प्रशंसा। चोरी क्षेत्र बचावा आ सुकुमवासी के जगह उपलब्ध कराबा मांग करैत आंदोलनरत सुकुमवासी आ चोरी अभियान बाट में सुत क प्रदर्शन केने अछि। चोरे दोहन बंद कर छानबीन प्रतिवेदन सार्वजनिक कर सुकुमवासी के जगह उपलब्ध कराबऽ लगायत के मांग राखि कऽ ई सब गोटे जनकपुर धाम स्थित मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय आगा बाट में सुति कऽ प्रदर्शन केने छलनि। सुकुमवासी के नाम में दोसर व्यक्ति के चूड़े तथा वन जंगल के अतिक्रमण कर रहल संगे वास्तविक सुकुमवासी सब जगह पाबऽ अधिकार से वंचित रहल कहैत ओ सब गोटे लंबा समय से आंदोलन करैत आयल छनि। ई सब गोटे एहिसँ पहिने जनकपुर धाम बंद झाड़ू जुलूस प्रदर्शन करैत मुख्यमंत्री, जिला प्रशासन, राजनीतिक दल के नेता सबके ज्ञापन पत्र बुझाबि चुकल अभियान के संयोजक सुनील कुमार यादव जानकारी देने छथि। एकातिर छिरेर वन जङ्गललाई संरक्षण गर्ने नाउँमा अर्बौं अर्बौं रुपैयाँ तपाईँले स्वाहा गर्ने काम मात्रै गरेको छ, कतै छिरेर वन जङ्गललाई संरक्षण कार्य गर्ने काम गरेको छ। हामीहरूले एक साल पहिला यो फरेस्ट डेपो सुभाष दासले जारी गरेको कुरा उठाए। मधेस सरकारले हामीहरूसँग सम्झौता गर्यो कि 7 दिनभित्रमा हामीहरू छानबिन प्रतिवेदन गठन समिति गठन गर्छौँ र 21 दिनभित्रमा छानबिन गरेर प्रतिवेदन सार्वजनिक गर्छौँ। तर छानबिन प्रतिवेदन तयार भइसक्दा पनि यिनै काममा वन मन्त्री सुकुम्बर महतोले त्यो डेपोसँग पैसा खाएर र मारुति सुजुकीसँग पैसा खाएर त्यो छानबिन प्रतिवेदन सार्वजनिक गर्न मानेको छैन। अर्को कुरा, जुन दोस्रोदेखि तराई मधेसका जुन भूमिहीन दलित, भूमिहीन सुकुम्बासी र भूमि अव्यवस्थित बसोबासीहरू जुन आफ्नो अधिकारबाट वञ्चित छन्, उहाँहरूको अधिकारका निम्ति, उहाँहरूलाई उहाँहरूको भूमि अधिकारका निम्ति हामीहरू पटक पटक हिनकर अनुसार ई सब गोटे पछिला समय सुकुम्बासी सब रिले अनशन सेहो केने छलनि। यादव सिरहा स्थित मारुति सीमेंट उद्योग अतिक्रमण केने वन क्षेत्र सम्बन्धी प्रदेश सरकार भादो 4 गते 2078 में समिति बनाकर छानबीन कर जानकारी देलो पर कोनो ध्यान नहीं रहल जिक्र केने छनि। ओ वास्तविक भूमिहीन दलित के जगह नहीं देलनि तऽ दोसर व्यक्ति के दऽ रहल हिनकर आरोप समेत रहल अछि। जनकपुर धाम में आइ भिनसर भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। आइ भिनसर 8:13 में भूकंप के धक्का महसूस भेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र के भूकंपविद लोक विजय अधिकारी के अनुसार खोटांग के मारुति बिरता से केंद्र बिंदु बनाकर 8:13 में 6 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। भूकंप के धक्का काठमांडू उपत्यका के 3टा जिला साथे आसपास के जिला समेत सेहो महसूस कयल गेल छल। संगे तराई जिला समेत भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। तहिना भूकंप के कारण भोजपुर में 2टा, खोटांग में 1टा घर टूटल अछि। भूकंप से भोजपुर में 2टा घर में क्षति पहुंचल संगे भोजपुर नगरपालिका 12 टक्सा में 2टा घर क्षति पहुंचल अछि। तहिना खोटांग के साकेला गाउँपालिका में सेहो 1टा कच्ची घर में भूकंप से क्षति भेल अछि। खोटांग के सहायक प्रमुख जिला अधिकारी पवित्र प्रकाश शाह के अनुसार घर टूटलो पर मानवीय क्षति नहीं भेल अछि। सर्पदंश रोगी एक गोटे 32 वर्षक युवक के समय में वेंटिलेटर के सघन इलाज नहीं मिला के कारण से मृत्यु भेल अछि। सिंधुली घर रहल हाल बर्दिवास 4 माई स्थान नजिक विद्यालय संचालन करैत आयल युवराज श्रेष्ठ के शनि के राति सांप डसने बाद लगते वेंटिलेटर के सघन इलाज नहीं मिला के कारण मृत्यु भेल परिवारजन जानकारी देने छनि। श्रेष्ठ बर्दिवास 4 स्थित माई स्थान पब्लिक स्कूल के संस्थापक प्रधानाध्यापक समेत रहल छलथि। करीब मध्य राति में सांप डसने था पेने बाद परिवारजन बर्दिवास 3 गौरी डाडा स्थित सर्पदंश उपचार केंद्र में लऽ जायल गेल छल। गंभीर अवस्था श्रेष्ठ के वेंटिलेटर के सघन इलाज आवश्यक रहल केंद्र के प्राविधिक बतौने बाद जनकपुर हिनका आनल गेल छल। मच्छरदानी नहीं लगाकर सुतल श्रेष्ठ के घर के छप्पर पर से गिरल गहुमन सांप गर्दन में डसल छल। गहुमन के डसाई से गंभीर घायल भेल श्रेष्ठ के वेंटिलेटर में सघन इलाज आवश्यकता रहल सर्पदंश इलाज केंद्र के प्राविधिक जनकपुर आनल लेल सुझाव देने बाद हिनका जनकपुर आनल गेल संगे चिकित्सक मृत घोषणा केने छलनि। प्रादेशिक अस्पताल जनकपुर के चिकित्सक सब हिनका बीतल राति मृत घोषणा केलक अछि। महोत्तरी में छुरा प्रहार कऽ 5 लाख रुपया लूटि कऽ भागल कहैत प्रहरी के झूठ सूचना देने व्यक्ति के नियंत्रण में लेल गेल अछि। रामगोपालपुर नगरपालिका 7 सहसौला रहनिहार 35 वर्षक अरुण कुमार चौधरी अपने भाई अनिल चौधरी के ठग के उद्देश्य से प्रहरी के भाई के रकम लूटपाट भेल झूठ सूचना देने बाद नियंत्रण में लेने अछि। महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट के अनुसार हिनकर भाई ई पैसा खाता में जमा कर लेल देने छलनि। शुक्र दिन साँझ शमसी सड़क खंड में नंबर प्लेट नहीं खुजल 3 गोटे छुरा प्रहार क पैसा लूट के भागल अरुण प्रहरी समक्ष जानकारी देने छलनि। मुदा प्रहरी अनुसंधान करैत गेल समय ई रकम लूटपाट नहीं भऽ ओ स्वयं छुरा प्रहार के नाटक करैत व्यक्तिगत परियोजना में ई रकम खर्च केने खोजल अछि। ओ 1,56,000 सरपल्लो के चांदनी देवी के कर्जा फिर्ता केने 49,000 अपन पत्नी के मनी ट्रांसफर मार्फत देने आ 2,95,000 वैष्णवी मनी ट्रांसफर के फंड में जमा केने अनुसंधान से खुजल अछि। अरुण अपने झूठ मुद्दा देने सेहो स्वीकार केलक अछि। नेपाल में थप 620 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 2651 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 496 गोटे तहिना 3195 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 124 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 1 गोटे के मृत्यु सेहो भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,967 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 297 संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,70,062 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि। अखन नेपाल में 4,567 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। वैदेशिक रोजगारी के क्रम में सऊदी अरब पहुंचल सब गोटे मध्य 206 गोटे के बीतल वर्ष मृत्यु भेल अछि। सऊदी के रियाद स्थित नेपाली दूतावास के अनुसार आर्थिक वर्ष 2078-79 में मृत्यु भेल सम्बन्धी 180 गोटे के लाश नेपाल पठाओल गेल संगे 18 गोटे के सऊदी अरब में अंतिम संस्कार कयल गेल जानकारी देलक अछि। 8 गोटे के लाश नेपाल पठाबऽ बाँकी रहल दूतावास जानकारी देने अछि। दूतावास के अनुसार मृत्यु भेल सम्बन्धी 112 गोटे के प्राकृतिक के कारण अर्थात हृदयघात समेत रहल तहिना 34 गोटे के आत्महत्या के कारण मृत्यु भेल अछि। तहिना सड़क दुर्घटना में 31 गोटे, कार्य क्षेत्र में दुर्घटना के कारण 14 गोटे आ कोरोना वायरस संक्रमण के कारण 14 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना 1 गोटे नेपाली के ओतऽ हत्या सेहो कयल गेल अछि। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसी के ग्रेड वृद्धि अर्थात पूरक परीक्षा के लेल आवेदन खुला कयल गेल अछि। 2078 साल के परीक्षा में सहभागी भेल संगे ग्रेड वृद्धि के लेल परीक्षा देबऽ चाहने विद्यार्थी सब यह भादो 5 गते धरि आवेदन देबऽ सकबाक परीक्षा नियंत्रण कार्यालय जानकारी देलक अछि। विद्यार्थी बेसी में 2टा विषय के मात्र पूरक परीक्षा देबऽ व्यवस्था रहल अछि। परीक्षा में सहभागी होबऽ विद्यार्थी सब तोकल गेल 500 राजस्व तीर के संबंधित विद्यालय में फार्म भर सकै छनि। परीक्षा भादो 11 आ 12 गते के लेल तय सेहो कयल गेल अछि। पहिल दिन अनिवार्य अंग्रेजी आ एकटा मात्र विषय के परीक्षा देने सबके परीक्षा हैत। साथे 2 विषय के परीक्षा देने सबके छोट कोड रहल विषय के परीक्षा 11 गते देबऽ पड़त। 12 गते 2 विषय के लेल फार्म भरने विद्यार्थी सब बड़का कोड रहल विषय के परीक्षा देबऽ परीक्षा नियंत्रण कार्यालय जानकारी देलक अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी माओवादी केंद्र के नेता जनार्दन शर्मा के अर्थ मंत्री नियुक्ति केने छथि। राष्ट्रपति कार्यालय के प्रवक्ता सागर आचार्य जारी केने विज्ञप्ति में नेपाल के संविधान के धारा 76 के उपधारा 9 बमोजिम प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के सिफारिश में शर्मा के मंत्री पद में नियुक्त कयल गेल उल्लेख रहल अछि। मंत्री नियुक्त बाद हाल प्रधानमंत्री सम्हारैत आयल अर्थ मंत्रालय के जिम्मेवारी शर्मा के देल गेल विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। अपने आइए नेकपा माओवादी केंद्र जनार्दन शर्मा के फेरू अर्थमंत्री बनाबऽ निर्णय केने छल। ई निर्णय अनुसार पार्टी अध्यक्ष प्रचंड रवि दिन भिनसर प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के भेंट कऽ शर्मा के अर्थमंत्री बनाबऽ सिफारिश समेत केने छलथि। बजट निर्माण के क्रम में कर के दर में हेरफेर केने भूमिका खेलने आरोप सेहो संसदीय छानबीन समिति गठन भेलाक बाद शर्मा राजीनामा देने छलनि। मुदा संसदीय छानबीन समिति शर्मा के निर्दोष ठहर केलक अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री दिलेन्द्र प्रसाद वडु नाकाबंदी भेला से तत्कालीन सरकार पेट्रोलियम पदार्थ के कारोबार कर निजी क्षेत्र के अनुमति देने जानकारी देने छथि। सिंह दरबार में रवि दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के उद्योग तथा वाणिज्य आ श्रम तथा उपभोक्ता हित समिति के बैसार में मंत्री वडु नाकाबंदी रहला से नियमावली के आधार में किछु निजी क्षेत्र के पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति कर जिम्मा देने जानकारी दिलथि। ओ कोन सरकार के पाल में कोन निजी क्षेत्र के कतेक पेट्रोलियम पदार्थ के आयात कयल गेल संबंध में जानकारी करायब सेहो जिक्र केने छलथि। अरबों के सलखैल में आयल निगम के निजीकरण केने कहैत नेता सब सेहो निराधार भ्रमण फैलाबऽ के काज कऽ रहल हिनकर कहब छल। मंत्री वडु अखन पेट्रोलियम पदार्थ के कारोबार निजी क्षेत्र के देव सरकार के कोनो तैयारी नहीं रहल स्पष्ट केलथि। अखन के मुख्य विषय निगम भीतर के सुधार मात्रे रहल हिनकर कहब छल। ओ निगम अखन सेहो 50 करोड़ घाटा में रहल आ इंडियन ऑयल कॉर्पोरेशन के 22 अरब 40 करोड़ बुझाब बाकी रहल जानकारी दिलथि। मंत्री वडु पेट्रोलियम पदार्थ के डुबानी निजी क्षेत्र के रहल कहैत डुबानी के पैसा नहीं पेने कारण समस्या देखाइब रहल जिक्र केने छथि। म यहाँ आएपछि सिकेका बुझेका कुराहरू उनीहरूको फेरि समस्या, उनीहरूको पनि बिक्री गरे बापतको पर्सेन्ट चाहिने रहेछ, त्यो दिनुपर्दो रहेछ उहाँहरूको आय निगमले, त्यो नपाएको वा त्यो पनि न्यायोचित नभएको भने उहाँहरूको पनि आन्दोलनको तयारी छ। हामीलाई अल्टिमेटम चिठीहरू दिइसकेको छ। एकातिर यो घाटा बस्छ। अहिना मंत्री वडु एहिसँ पहिने पेट्रोलियम पदार्थ के दाम उच्च रहलो पर निगम जनता के थप मारन नहीं चाहला से अंतर्राष्ट्रीय मूल्य से कम दाम में बिक्री केने जिक्र केने छलनि। निगम के सरकार सघाव जेहन काज केलो पर किछु समस्या सब देखा पड़ि रहल हिनकर कहब छल। ऊर्जा मंत्री पंफा भूषाल लाइसेंस लऽ कऽ काज शुरू नहीं केने जल विद्युत आयोजना के पीपीए रद्द करब जिक्र केने छथि। नेपाल आर्थिक पत्रकार समाज रवि दिन काठमांडू में आयोजना केने कार्यक्रम में ऊर्जा मंत्री भूषाल करीब 1600 मेगावाट बराबर के आयोजना सबके विद्युत खरीद समझौता पीपीए समझौता भेलो पर निर्माण होब नहीं सकल कहैत नदी नाला ओगैठ के बैसल प्रवृत्ति के निस्तेज कर जेहन कदम आगा बढ़ायब जिक्र केने छनि। टेक पर पे प्रावधान में पीपीए कयल गेल आयोजना सब शुरू नहीं रहला से वित्तीय जोखिम समेत देखल गेल एहि विषय में मंत्रालय जल्दी आवश्यक निर्णय करत हिनकर कहब छल। मंत्री भूषाल नेपाल विद्युत प्राधिकरण पीपीए केने करीब 3200 मेगावाट जल विद्युत आयोजना सब निर्माणाधीन अवस्था में रहल जानकारी देलथि। मान्यज्यूहरूको तर्फबाट, सरकारहरूको तर्फबाट र त्यसमा फेरि हामी सरकारको तर्फबाट नै आवश्यक परिमार्जन गरेर गरेछौँ। अहिले एउटा कुराले मात्रै रोकिएछ, हामी यो सेसन कति दिन चल्छ प्रतिनिधि सभा र पास हुने ग्यारेन्टी भए राष्ट्रिय सभाबाट निकालेर हामी त्यहाँ ल्याउने, पास नहुने भयो भने यो संसद अब त चुनावमा जाने हो, त्यसपछि फेरि जिरोबाट सुरु हुन्छ, त्यो चाहिँ न। कार्यक्रम में प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग सब औद्योगिक क्षेत्र के पर्याप्त विद्युत उपलब्ध कराबा आ प्राधिकरण के ध्यान आंतरिक खपत बढ़ावे में केंद्रित रहल जिक्र केने छलथि। ट्रांसमिशन आ सब स्टेशन बनाबऽ के लेल लगानी बढ़ाबऽ हिनकर कहब छल। ओ अखन विद्युतीय गाड़ी के प्रयोग के बढ़ाबऽ ऊपर जोर देने छथि। जबकि अहिलेको प्राइसमा 20 रुपियाँसम्म पर्छ के अरे यो पेट्रोल डिजेलको, मैले त्यो कस्ट मैले इभी कस्ट चाहिँ गऱ्यो भने मैले सिधै मैले करिब करिब 19 रुपियाँ बचाइरहेको छु त इम्पोर्टमा सिधै, त्यो चाहिँ नहेर्ने। अनि इभीमा सर्टेन पर्सेन्ट सब्सिडी दियो भन्ने हेर्ने हेरेर कसरी हुन्छ? सबै इभी आइसकेपछि पछि सब्सिडी के अरे हटाइदिउँ, त्यसलाई बढाइदिउँ, ट्याक्स बढाइदिउँ, अनि इभी नै आउन थाल्छ। अनि त्यसपछि इन्भाइरोमेन्टको कस्ट कहाँ कहाँ गयो? हामी कोप 26 गएर 2045सम्ममा हामी चाहिँ कार्बन न्यूट्रल। अहिना ट्रांसमिशन लाइन के अभाव के कारण कोनो आयोजना के विद्युत अहिना बर्बाद होबऽ के अवस्था नहीं रहल दावी सेहो केने छलथि। आब के 3 दिन धरि बेसी पानि पड़ऽ सम्भावना रहलासँ सतर्कता अपनाबऽ मौसमविद आग्रह केलक अछि। आइ काल्हि आ परसू खन अधिक ठाममे हल्का सँ मध्यम प्रकारक वर्षा होबऽ संगे किछु हल्का पानि पड़बाक सम्भावना रहल मौसमविद हीरा भट्टराई जानकारी देने छनि। हिनकर अनुसार आइ प्रदेश 1 बागमती, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के किछु ठाममे अधिक पानि पड़बाक अनुमान समेत कयल गेल अछि। तहिना रातिमे प्रदेश 1 आ मध्य प्रदेश के किछु ठाममे अधिक मात्रा में पानि पड़ऽ सम्भावना रहल संगे अन्य प्रदेश में हल्का सँ मध्यम वर्षा होबाक सम्भावना रहल मौसमविद हीरा भट्टराई जानकारी देने छनि। अखन मनसून के न्यून चापीय रेखा नेपाल नजदीक रहला सँ देश भरि के मौसम बदली भेल संगे पानि पड़ऽ क्रम शुरू भेल अछि। वर्षा के कारण बाढ़ि, भूस्खलन के जोखिम रहला सँ सावधानी अपनाबऽ लेल मौसमविद आग्रह केलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन चांदी के दाम बढ़ल अछि। महासंघ आइ बाजार के दाम निर्धारण करैत सोन के दाम 100 रुपैया सँ संगे चांदी के दाम तोला में 10 रुपैया सँ बढ़ल जानकारी देने अछि। एहि संगे आइ छपावाल सोन के दाम प्रति तोला 98,800 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम आइ 95,300 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। जे बीतल हफ्ता के शुक्र दिन छापावाल सोन के दाम 95,600 तहिना तेजाबी सोन के दाम 95,100 रुपैया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम प्रति तोला 10 रुपैया सँ बढ़ल अछि। शुक्र दिन तोला के 12 से 20 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ 12 से 30 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लोक उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।